खाली हमरे कहैत रहतौ काम करू काम करू। ये बहू की लुई खींच देबै आ साफ से खींचब कि बुझाइ कि फुलझड़ी के घर वाला के कपड़ा खिंचाइ है। खाली तू ओकरा एक तऽ हम और पे दैत रहै छी, नहि काम होइ छै ओकरा से। तू ही खा लेते तऽ की भेलौ? हाँ कि दुनू गोरा के मिल बैठ के करे के चाही। अम्मा हाँ तऽ जो ना कपड़ा खींच लियै या? बोक बता सब। आ आ आ आ कहलिए कि आरो ऐसे आरो निमन नुआ देखाओ न। है निमन नुआ सब है गोदाम में धर ले लेके आओ न, जाओ न। एगो साड़ी तऽ नहि है, कहाँ अहाँ सब रख देली? कोन साड़ी है? कैठिक वाला रहली ने एगो साड़ी एगो। तो कथी अहाँ के हम चोर नजर अबै छी? एते दिन से अहीं के दुकान पर से लऽ जाइ छलियै, आइ केना चोरी भऽ गेल अहाँ के सामान? तऽ कत तोरे पछा में चलू ने। मुंह के साथ साथ एकर कान आँखि सब अथी भऽ गेल है, चोरनिया कहीं के। नाक कट्टा देते ई सब। ये ने ओइ जब तऽ उदारो चलै छै ना। अहाँ कहै छली सस्ता नुआ लिअ तऽ हमरा उहे नुआ पसन्द भऽ गेल छला। चोरी करबै? ये दीदी आब छोड़ दही ना। देखी तऽ ई चोरी कलके तऽ कलके या भौजी के नाम केना फंसा देलकै? रे सब कोई एकरा बुरबक कहै छै ले बो। देखै छी एते कपड़ा मैल भए गेल। फुलझारी, ए फुलझारी। हाँ। ए कथी? हाँ, हरदम खाइत रहै छै, पड़ल रहै छी। आइए। कपड़ा खींचे के तऽ हमरा कहाँ देखै छी कपड़ा उपड़ा खींचऽ लागी? है तऽ के खींची कपड़ा? लो खींच के जल्दी आयरन सब करके रखू एकरा। ये बौकी नहीं जाइ छी, बौकी के दऽ दिअ। हाँ तऽ जाओ दियौ। हाँ जाउ, सुति रहू, हमहूँ अबै छी सुतऽ। दोपहर में आराम न करब तऽ कहाँ जाओ काम करे जाओ अभी? खाली हमरे कहैत रहतौ काम करू काम करू। ये बहू की लुई खींच देबै आ साफ से खींचब कि बुझाइ कि फुलझड़ी के घर वाला के कपड़ा खिंचाइ है, बुझलियै? साबुन लगा के, हाँ, नहीं तऽ मुंह थुरि देब। कहलक जे जल्दी जल्दी। आरी पर घासो जे रखने रहै छी सेहो काटि लै हब हमरे घास, आ जब मिलै छै नहि घास आ कनिया कहतै एतने घास लऽ कऽ एलियै, हम कथी करियै? कतहु नहि घास मिलै छै। कहाँ गेलै कनिया? कनिया, आ घास उतार दा। आ हाँ उतारू। आ नहि मिलै है घास कतहु, सब घास काटि लेलै घास कटनी सब, एतने है। ला हम जे बैठे छियो। कनिया, कनिका पानि लाबऽ तऽ पियास लागि। देखी ओहि छोटकी के कहने छलैया, हे छोटकी, बाप रे, कहीं से अबै छियै कुछो देख लै छी तऽ हमरा पीत लहरि जाय। हे छोटकी, छोटकी, हे छोटकी। हाँ माय। एनी आब। कथी भेलै माय? हम गहूम पसारि के गेली, तोरा लारि दिअ कहलियो से नहि लारि देलहो। आ ये बौकी केना नहि लारि देले? अहाँके कहने छलियै ने लारि दिए लागी? आँय है जेठ भेल छोट बैसाख भेल ऊपर, खाली तू ओकरा एक तऽ हम और पे दैत रहै छी, नहि काम होइ छै ओकरा से। तू ही खा लेते तऽ की भेलौ? हाँ कि दुनू गोरा के मिल बैठ के करे के चाही। अम्मा हाँ तऽ जो ना कपड़ा खींच लियै या? बोक बता सब मूड़ी पर। हाँ पानि नहीं साफ से खिंचायल हो तब देखब अहाँके। कहलक जे एक तऽ हमरा पीत लहरा दै हब ई बौक हब तै पर, आ एक ई एकरा देख के अथी करै छी तऽ ई होले, एकरा देख के तऽ हमरा पारा गरम भऽ जाइ हब। आ आ आ आ आ ये ना सुनै छियै? सुनै छी, पहिले गोर जात ने ऐसे जात। जी जाए ते पहिले उठू न, एगो बात करे के रहल अहाँ से। कथी? उठू न। कथी कहू न कथी कहै कथी सुतनिया धेने रहे अहाँ के कह न पहिले जात उठू ना। तो उठी से जाते गो जात ना कह जात ना कहबो हम नहीं जात हमर बात पहला सुनू अहाँ हम कथी कहै छियै कथी कहू सुनू ना हाँ कथी कहै छियै बैसाख महीना में ना हाँ साड़ी सब पहनै है नया नया आ जेठ महीना में कथी पहनी आय बैसाख में नया साड़ी पहनऽ पड़े है सबके ए, आ जेठ में पुरान पहनबी आय उ बात छोड़ू ना ढौआ तू ना जाइ छै साड़ी लाबो चलू ना किना देब तोरा सबके ना आइ बैसाख में नया साड़ी पहनिए तऽ काल्हि जेठ में पहनिए अखाड़ में पहनिए भरि साल तऽ तू सब नया साड़ी पहनते रहै छै अहाँ कीन देबै कि नहि कीन देबै अहाँ ये कीन देब कैला ओना हल्ला करै छै तऽ अखने लेबै हाँ बैसाख महीना चलि जेतै तब हम पहनबै साड़ी माइयो के कीन देतियै हम अपनो लागी कीन लेती एगो साड़ी ठीक है कोनो बात नहीं लेकिन जाओ बुझली आ बेसी ढो वाला साड़ी ना ले 5,000 10,000 वाला तऽ कते वाला लेतै 500-600 वाला कोनो साड़ी लऽ लेब फेर अगिल जमाना में किनतै आइए 500-600 वाला कौन साड़ी होए वो जब उ जे पहने के रहती ना तो घर में पहन लेती की घर में मारे पड़ल है वन साड़ी हे तो हमारा ढोवन हो जो बाप से मांग के लिए हाँ हाँ बाप लगन खजाना धाइल है अहाँ देबी कि नहीं देबी ढौआ हे भगवान कहै छु 500-600 वाला लिए बात बुझ ना हाँ तो लाओ पैसा लाओ 500-600 वाला लेती कहाँ ना एक बात पर चलबी ना तो भऽ गेली जय सियाराम ये लाओ ना तो अहाँ कथी लाइसेंस सब है लाइसेंस के हमरा कोनो काम नहीं है ई क्या लाओ, करबै? लू पकड़ू जाओ लाइसेंस के काम नहीं है कहलक जा ढौआ तो लऽ लेली बेसी महंग साड़ी ना लिए हट घड़ी खाली साड़ी साड़ी बहन जो आब जाइ छी माय के कहम माय जोरे जेबै दोकान पर माय आइ लियो कथी करै छी माय सुतल छलियै हँ सुनू ने माय कहू ना आइए बैसू ना कथी मन ठीक है हाँ ठीक है कथी कहली माय अहाँके बेटा से पैसा मंगलियै आ कहलियै कथी साड़ी किन चलती साड़ी लेबो हाँ बैसाख महीना में नहीं पहनी साड़ी हाँ, हाँ, हाँ। तऽ कहली कि हिनको कीन देती हम अपनो लागी लेती अच्छा तऽ ठीक है चल ना तऽ हाँ खाइ हो भात सब कोई हम खा लेलियै आ हाँ आ हे साड़ी पहनिए तहूँ चलबह आ हे माय ओहन काम करबो नहि करू ई बौकी के लऽ कऽ कतऽ जेबै दोकाने दोकाने बौअबै आ हुआ ने कीन कऽ दाम वाला ओकरा कीन देबै ओकरो घर वाला कमाई ने की कतो से सब कोई लाय लाय पेनल के ओकरा छोड़ि देल आ हमर घरवाला नहि कमाई है तऽ तोरे घर वाला तऽ तोरे माने छौ ओकरा तऽ माने छियै हे, माने नहि छी माय अहाँ अहाँ तऽ ओकरा पक्ष मे रहै छी नहि रहै हट छियै बरदम तोरा तोरा जते दुनू व्यक्ति के मान छौ ओकरा एको आना नहि माने छियै चलू माय लेकिन महंग साड़ी नहि किनबै कहि दै छी तू जेहने कीन देबो तेहने लेतै अच्छा चलू चल एगो बलाइए भऽ गेलै हमरा लेल घर में तऽ बलाई हेबे करे आ बहरो बलाई बनि के चलते चलू माय चलू चल चलू ना माय बड़ रौदा है जल्दी सवेरे चलि आयब। या तऽ चलते तऽ छी की ये वो औतै ना माय चलू ना अहाँ कहाँ कथी ओकरा ओकरा- पीछे रहै छी मरे ओकरा नहि देखै छियै हम कैला देखै छियै ओ अपने औतै ना भुतला जेतै थोड़े ना ओ हाँ। तो चलू माय जा है दुकान चलू बौआ ई सब कोन नुआ लेतै कनि नीमन नीमन आ कनि ठीके दाम वाला दिअ आ बढ़िया नुआ देखाय बैसू ना माय कहली अथी में के देखाओ ना नुआ कनि भरल पुरल वाला नुआ चाहिए सूती के नुआ के पहने है ई हम नहीं पहने छियै ले बताओ थोड़ा सा तारा से बढ़िया वाला सब है ये सेट सब है ले देखो कौन पसंद पड़े ले आरो देखाओ ना ऐसे आरो नहीं बढ़िया बढ़िया ये ओनिये बैठू ना घसैक के देह में सैत के बैठी छी बौगी के साथ साथ बुझाय आँखो आनर भऽ गेल तू ओहि कतन चलि आबऽ माँ यहाँ ओनी घस वहाँ बड़ लेकिन अथी बजैत रहै छी के साड़ी रंग बिरंग के पसंद करू ना हाय, हम अहाँ लागी देख दै छी ना कथी अनुआ देखै छी तो हटो कर तो हर सामान के छूते चुपचानी बैठा नहीं होई माँ ई निमन है। हाँ निमन है। ई के निमन? ई पियर हो बढ़िया लगतो देख। ई सबसे निमन है। तऽ इहे लाला। इहे लऽ लिए बा, लेकिन के केना दै छियै? एकर 2000। 2000 नहीं हब निमन। आ एकर एकर 1500। बड़ महंग कोई माई। हम करबो ना। कहियो ना माई यहाँ अपने से। ई कते कहलियै? 1500। 1000 में दे दी ना। 1000 में केना दे दिए? 1500 के सामान। तऽ ओहने अहाँ सुन तऽ दाम बढ़ाइए के कहै छियै ना। ए तऽ हम भागो तो निमन ना हब, आ माई मिला के कही तऽ ठीके दाम तऽ कही हब। में लेम से मिला के दे दे। हाँ तऽ 1000 के भेल। आ एकरा लागी कथी लेबै? बौकी लागी। एकरा लागी ई ऐसे आरो कम दाम वाला ना है, ऐसे आरो कनका मीडियम। सब नहीं जाए, ये सब तो है। निकाल दो। है इहे नुआ बड़ नीक है माई। हाँ बड़ कते दाम है? 500 एकर। 500 है? 400 में देबै? और लेम तो 450 तक हो जाए। 400 में नहीं देबै? 450 में घाटा लाग जेतै केना? 300 के नुआ हवा, 400 में ठीक दाम लगेली है, दऽ दियौ। हो न तो पसंद पड़ गेल तऽ ले जाओ। अच्छा देबै? हाँ दे। लो एकरा लागी कते नीक नुआ कीन देलियै माई, आ बौकी बुझाइ कही कथी हमरा मानबे न करैया। लो अहाँ लागी नुआ। कहलियै कि आरो ऐसे आरो निमन नुआ देखाउ न। है निमन नुआ सब है गोदाम में धर हाँ, के। ले ले। लेके आउ न, जाउ न। कहली माई हाँ अहाँके एहिमे से नुआ कोन सब पसंद हब? तू हमरा एको गो नहीं पसंद हब। तऽ एना कहू न माई, एहिमे देखू न रंग बिरंग के नुआ है, निकालू न। ठीक है हम निकालू तऽ यऽ। नुआ हमरा एको गो नहीं पसंद लगल। पसंद भेल माई? हाँ ला ना। हाँ हाँ वो एहिमे के निकालू न, ई बड़ पसंद है माई, इहे लऽ लिअ। इहे ला। अय्या हाँ इहे लऽ लिअ। देखै छी कते नीक है, बड़ नीक हब माई। ले ला ला। इहे है। एना करू न, छोड़ि दियौ के हमर माई के ई पसंद भऽ गेलै तऽ हमहूँ माइए सनके नुआ लऽ लै छी। हम इहे नुआ लऽ लै छी के सस्ते वाला, ओते महग हम कथी करबै। आइ माई? हाँ हाँ बच ठीक है। लू एकर दाम तऽ ठीके ठीके लगाइए देने छी। कथी करब माई? हाँ लऽ ला न तब कथी करबा? ओकर वाला नुआ दला, ओकर पसंद के नुआ कहाँ? वा उहे धैने हो तऽ ओकरो से पुछियौ न। ला ई नहीं नहीं लेबै अहाँ, छोड़ि दियौ, हमहूँ सस्ते लेबै। ओ ओकरो के लागी रहतै दुखित मनमे, से हमरा लागी केनो मेनो कीन देलक। हाँ तऽ माई एकरे पैक करवा दियौ, पैक कऽ दियौ एकर, आ ई सब धऽ दियौ, नहीं लेबै, धऽ दियौ सब। एगो साड़ी तऽ नहीं है, कहाँ अहाँ सब रख देली? कोन साड़ी है? कैठिक वाला रहली ने एगो साड़ी एगो। तऽ कथी अहाँके हम चोर नजर अबै छी? एते दिन से अहींके दोकान पर से लऽ जाइ छलियै, आइ केना चोरी भऽ गेल अहाँके सामान? तऽ हम देखबैत रहली कैठिक वाला ना है, बौआ, तऽ देली। तोरा दोकान पर हम परंपरा से अबै छी, हमर बुढ़बो रहले तऽ तोरे दोकान पर कपड़ा किनै छौ, कहियो गड़बड़ भेलो? तऽ एगो न है तऽ नुआ तऽ कहाँ है? तऽ हम की हम सब नहीं लेलियो, हम सब तऽ देख लू अहाँ सामानो देख कऽ लू, या जे हब से या इहे हब। देखू ना एहि सबमे धरा देले हन ओहिमे। ये जो झोरा में लाते निकाल दे। कोन झोरा? ए झोरा में तो हमर कपड़ा है। देखा ना, देखावे निकाल। ई झोरा हम केना देखा दी? ई झोरा तऽ हमर दीदी के। ला ना देखे छी, कम हमरे कपड़ा होते जे में धराइल त अहाँ सबके। ये माय ये दैया, आ ये माय अभी हम चोरा लेबे ओकर साड़ी हम। केना चोरा ले त के साड़ी? हैं? तो देखा देम त हमरा कते रहते, देखा ना दी। है केना देखा दिए? बहू की छी त बहू की जैसन रहू, अहाँ के जे सोचे देखा दिए लागी। लू देखू विश्वास देखा लगैया। दहो न त कत देखा न दहो त कथी भेलै। कथी देखा दी माय, एमे है कथी जे साड़ी सब? ई साड़ी तऽ अहाँ लेबे कैली। हाँ। ई साड़ी कहाँ लेले रहली? देखो तऽ ई साड़ी। ये my, देखियो ये केना ई साड़ी धो लेलकिया। तोर भाग लाज नहीं लगे है? तू धलिया? गे my गे, ये अभी से चोरी करे छी आय? देखियो केना चोरा लेलकै। देखियो खाली हम की देखियो। आब ई साड़ी देखली केना? केना चोरा लेलकै। ये my, देखियो, ई साड़ी दिया देने छलै तऽ ई केना चोरा लेलकै। केना चोरी लिया त कत तोरे पछा में चलू ने। मुंह के साथ साथ एकर कान आंख सब अथी भऽ गेल है। चोरनिया कहीं के। नाक कट्टा देते ई सब। हम नहीं बुझली कि चोरनिया है। ये my, तो के कौन नहीं है चोरनिया कहीं के, नाक कटा के धऽ देतै। ई कथी के घोनिया होइए? साड़ी चोरी हो गेल? हाँ, ये साड़ी रहली तऽ झोरा में धऽ लेले। ये झोरा में देखै छी, ये झोरा सब में ई सब तो सब दिन आबै जाइ के न के धऽ ए, हम सब नहीं धैली। अब के धलके? अब वो कच बौकी धऽ लेलके, हम चल गेलियै। बौकी धऽ, ओ धरबे कैलक, ओ एक नंबर के चोरनिया हब। दुकान में सीसी कैमरा लगेले छियै? लागल है कि। तो सीसी कैमरा चेक कर लो, पुलिस के बुलाओ, बुझलिए? तो अपने मालूम पड़ जाए। रुको, हम फोन कर छी पुलिस के अभी तब जे पता। हाँ, पुलिस के फोन करियो, अपने मालूम पड़ जाए, बुझलिए? कहली सुनू ना, कहली कथी पुलिस उलिस के बीच में लबै छियै? हौ न, धऽ लेलकै तऽ धऽ लेलकै, आब केना ओते माथा पच्ची करै छियै? तऽ केना कोन धर लेती, मतलब जे बुझली ने। सुनू ना, कहली कथी, हम पैसा कमे लऽ के आयल रहली, हमरा साड़ी बड़ पसन्द पड़ि गेल तऽ हम धऽ लेलियै माय। धैले छियै अहाँ, बौक बता के अहाँ फंसबै छियै? आय निमन उचित काम करै छियै अहाँ, कहू तऽ। एहन को बात भेल? दुकान में आके ये हमरा सुन के परंपरा से जे हम सामान लेती, की कहते बौआ से एकर पुतोह के हम है आय? चोरी कैलिए हैं आप, बदनाम भेजी दोसर आदमी की। अपन बौ के के ई नाम बौक लगबै छै? बताए तऽ कथी मतलब जे ओ आदमी नहीं हो। से तऽ आइ तक अहाँ सब न चलिए हन। आब बेटे पुतोह के ये हम चाल हब तन ले लेके ना आयब हमरा दुकान। नहीं आवे, नहीं आवे है, नहीं कतौ आओ के हम ढौआ दऽ देलियो। होते होते आब आब आइ के लागि तऽ छोड़िए देलियै। हाँ। आब दोसर दिन से लेके ना आयब हमरा। हाँ, ठीक है, लो दऽ लो। लू चाचू, ले। लो, जाइ छी, ढौआ उआ तऽ दऽ देली ने? हाँ हाँ। चल। ओ महादेव, सबका नाक कान कटा के हमरा धऽ देल और पुतोह के हमरा नाम लगबै छल। एक रत्ती एकरा तमीज नहीं, सब तर हमरा नाम नचा के धऽ देलक। रे कदीमा, रे निया। My, कथी भेलू? कथी भेलौ? सब चीज कऽ देलको बाजार में। तू निया, कथी तोहर घर वाली कलको वा? कथी कलको वा? दुकान में तऽ लऽ गेलौ कपड़ा किनाबा आ ओहि कपड़ा वाला के एगो नुआ चोरा लेने छलौ। आ गे, ए नहीं आता। एकर नाम लगबै छलैया से बौकी चोरा लेलकैया। बाप रे! ए फुलझड़ी, हमरा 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 के ये दीदी ना भाभी, एकरा एकरा ये नहीं आता। ये ना से गलती भऽ गेलै। तोरा ढोआ देलू है ना? तोरा साड़ी लग तो ढोआ देलू? ओहि ढोआ से नहीं पुगलै। नहीं खुली तो तू घरे चला जेते, उधारी लेते, उधारी नहीं देते तू साड़ी? हम कीन देतियै ने, ओहि जब तऽ उधारो चलै छै ने। अहाँ कहै छली सस्ता नुआ लिअ तऽ हमरा उहे नुआ पसन्द भऽ गेल छलै। चोरी करबै? ये दीदी। आब छोड़ दही ना। देखी तऽ ई चोरी कलके तऽ कलके या भौजी के नाम केना फंसा लेलकी? रे, सब कोई एकरा बुरबक कहै छै ने, बौक है, बता है, काम नहि करै छै आ एकर का मुँह हौ निमन आ काम हौ छुछुन्ना। कथी कथी लोग सब के कथी कहतौ? बक बताए चोर है। ये माँ, ये गलती भऽ गेल ये दीदी। छोड़ ये दही। गलती भऽ गेल, माफ कऽ दू। छोड़ दे, छोड़ दे। अब एगो देखी भीतरिये समझैया। आई के बाद अगर कहीं कहली तू भाभी के कुछ कपड़ा लत्ता खींचे लगी, मुंह कान फोड़ दो सोचे। सब काम करते बैठ। एतबो कपड़ा देबे तो लेके मुंह पर पटक दै छी कपड़ा खींचे। जो, चल। जो घर में जो ले नुआ देखिए किन देलिए जा नहिरा के सीख सीख के आयल हवे ई। बैठ देखी बैठियो माय कतौ जाओ तऽ एहन काम नीक भेलै कहता की कहतै ओ दोकान वाला आ जे कोइ गहिकियो सब छलै कहै छलै पुलिस बोलाबऽ गे मुंह देखाबे आब देख हम जब भी तो मुंह देखाल पार लगतौ ओकरा सब ओहे तऽ की कहतौ से केहन छलै एकर बाप केहन है तो केहन है एकर भाय विदेशमे सुनतै तऽ ओ विदेश वाला की कहतौ नहि कहियै खबर ओ तो अभी कहतू ना साँझ में जब भी देखी चौक पर एक ढकिया बात कहतू तो हमरा नहि कहतौ कहतै हम कहि देली दोकानवलाके से नहि कहियै हँ बौआ नहि कहतौ केकरो नहि कहतौ देखी बौक बता समझि के ओकरा हम कोनो वैल्यू दै छलियै हम तोरा सुन के वैल्यू दै छियौ तोरा घरवालीके वैल्यू दै छियौ से बड्ड सुन्दर है आँय आ एखनी तोरा बौके चलते हमरा एते अथी कहै छी हे भगवान एहन बेटी पुतहु केकरो नहि दिअ हे जानकी माता।